मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में हम अहाँक फेर स्वागत कर रहल छी। प्रभु यीशु मसीह के मंगलकारी नाम में, हुनक मंगलकारी नामसँ। एहि बातक लेल हम अहाँक धन्यवाद दऽ रहल छी कि प्रभुके प्रेममे अहाँ आगाँ बढ़ि रहल छी। पछिला कार्यक्रममे हमरा लोकनि सिखने छलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह कोना कऽ अपन शिष्य सभक एहि बातक शिक्षा देलखिन, एहि बातक बता देलखिन कि अहाँ सब कोना परमेश्वरक राजक जोग बनि सकलहुँ हेँ। आजुक कार्यक्रममे हमरा लोकनि देखब कि प्रभु यीशु मसीह लगातार फरीसी आ सदुकी लोकक संग वाद विवाद करैत छथि, किएक तऽ ओसभ हिनक एना कहियौ कि सदिखिन हिनका विरुद्धमे बजैत रहथिन, अर्थात प्रभु यीशु मसीह के विरुद्धमे। तहन आउ एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे महान परमेश्वर, हे परम अनुग्रहकारी परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे प्रभु यीशु मसीह, प्रभु जी हम अहाँके धन्यवाद दैत छी प्रभु कि हमरा सभक ऊपर अहाँ विशेष रूपे दया करैत छी प्रभु। अहाँ अपन प्रेममे, अपन दयामे हमरा सबके ओकर राखि रहल छी प्रभु। एहि बातक लेल प्रभु हम अहाँके धन्यवाद दैत छी। हे प्रभु यीशु मसीह, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। हमर श्रोता भाई बहिनमे से जे केओ बीमार छथि, जे केओ बेरोजगार छथि प्रभु, हुनका अहाँ रोजी रोजगार दियौन। हुनक बीमारीसँ प्रभु हुनका अहाँ त्राण दियौन। एहि प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। आशा की ज्योत कार्यक्रममे हमरा लोकनि एहि बातके देख रहल छी कि कोना कऽ प्रभु यीशु मसीह सदुकी आ फरीसी लोकसँ वाद विवाद करैत छथि, किएक तऽ ओसभ प्रभु यीशु मसीहके विरोधमे छलाह। एना कहियो हुनका विरोधेमे ओसभ सदिखिन रहैत रहथिन। आ दोसर बेर फरीसी आ सदुकी प्रभुसँ स्वर्गीय राजाके चिन्ह मांगैत छथि आ फेर दोसर बेर ओ हुनका यूहन्नाक विषयमे बताबैत छथि। मत्तीक रचल सुसमाचार तकर 12 अध्यायके 38 पदमे ओ हुनकासँ चिन्ह मांगने रहथि। एहि बातक हमरा लोकनि देख चुकल छी वा अध्ययन कऽ चुकल छी। फरीसी आर सदुकी यीशुक लग आयल आ यीशुक परीक्षा लेबाक लेल हुनका कहलनि, हमरा आकाशक कोनो चिन्ह देखाउ। एहि बातक हमरा लोकनि आजुक दिन देख रहल छी। एहि बातक हमरा लोकनि आजुक दिन पढ़ि रहल छी 16 अध्यायके 1 पदमे। प्रभु यीशु हुनका उत्तर देलनि, जहन साँझ होइत अछि तऽ अहाँ कहैत छी जे मौसम खुला रहत, किएक तऽ सरंग लाल अछि। एहि बातक ओ हुनका उत्तर देलखिन, देखियौ कतेक नीकसँ। आ भिनसरमे अहाँ कहैत छी जे आब अन्हार आयत, किएक तऽ सरंग लाल और धूमिल अछि। अहाँ आकाशक देख कऽ सरंगक स्थिति आब मौसमक स्थितिके बता सकैत छी, मुदा कि कालक एहि बातक चिन्ह अहाँ नहि बता सकलहुँ हेँ। एहि बातक देखियौ प्रभु यीशु मसीह 3 पदमे कहैत छथि, किएक तऽ हुनका सभक मनमे हुनका प्रति बहुत घृणा रहनि। ओ चाहैत रहत कि कोनो ने कोनो तरह हम प्रभु यीशु मसीहके फंसा दियैक। धार्मिक नेता लोग जे ओतऽ छलाह प्रभुके नीचाँ देखेबाक कोशिशमे सदिखिन रहैत रहथि। हुनका एहि बातक लेल सदिखिन उत्साह रहैत रहनि कि कोनो ने कोनो तरह प्रभु यीशु मसीहके नीचाँ देखा दियैक। एहिके लेल ओ अपन चाल बदलैत रहथि। एहिके लेल ओ बेर बेर अपन गतिविधिके सेहो एम्हर ओम्हर लऽ जाइत रहथि। देखियौ केहन तरहक लोक एहि संसारमे पायल जाइत अछि। हमर भाय बहिन, देखियौ ओहि कालमे, जाहि कालमे प्रभु यीशु मसीह छलाह, ताहियो कालमे एहि तरहक लोकक कमी नहि रहैक। मुदा 4 पदमे हमरा लोकनि बातक एहि तरह देख सकलहुँ हेँ। एहि युगक खराब आ व्यभिचारी लोक चिन्हक खोज करि रहल छथि, मुदा भविष्यवक्ता योनाक चिन्हक छोड़ि कऽ हुनका आर दोसर कोनो दोसर चिन्ह नहि देवल जेतीक। प्रभु यीशु मसीह बड स्पष्ट रूपे एहि बातक फरीसी आ सदुकी लोकक बता देलखिन। ओ कहलखिन कि जँ अहाँ सब चिन्ह खोजि रहल छी तऽ अहाँ योनाक विषयमे पढ़ि कऽ देखियौ, जे पवित्र शास्त्रमे बहुत पहिनहिएसँ वर्णित छैक। हमर मित्रवर, हमर प्रभु यीशु मसीह हुनका बहुत चिन्ह देखौलथि, मुदा एहिके बादो हुनका एहिके ऊपर विश्वास नहि होइत छनि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह जे काज करैत रहथि आश्चर्यकर्म, ओहि पूरे प्रदेशमे एना कहियो चारू कातमे एहि बातके हल्ला भऽ गेल रहै कि प्रभु यीशु मसीह कोनो अदना मनुख वा कोनो अदलाहा मनुख नहि छथि। एहि बातक ज्ञान रहलाक बादो ओ प्रभुके ऊपर विश्वास नहि करलखिन, किएक तऽ हुनका मनमे प्रभुक प्रति ओतेक आदर नहि रहनि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरो लोकनि एहि तरहक बात अपना जिंदगीमे आनैत छी आ प्रभुक प्रति अनादर आनि कऽ एना कहियो हुनका लेल एकटा समस्या ठाढ़ कऽ दै छियनि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह चाहै छथि कि हमरासँ वा अहाँसँ प्रेम करी। एहिके बादो हमरा लोकनि एहि तरहक कथा देखैत रहैत छी। फरीसी आओर सदुकी लोकनि हुनकासँ बेर बेर चिन्ह मांगैत छथि, मुदा एहिके बादो ओ सब हुनका ऊपर विश्वास नहि करैत रहथि। तहन आउ पवित्र पोथी किछु पदक जँ पढ़ी तऽ नीक रहत। शिष्य लोकनि झीलक पार आबैत कालमे ओतऽ सँ आनल गेलाह, एना कहियो ओहिठाम ठाढ़ भेलाह। ई बात हुनका बुझैमे नहि अयलनि। एक बादो प्रभु यीशु मसीह ओते छलाह। प्रभु यीशु हुनका सबके कहलनि जे फरीसी आर सदुकियोके जे ओतऽ खमीरसँ सावधान रहब, किएक तऽ ओ सब अखन हमरा विरुद्धमे काज करि रहल छथि। एहि बातक अहाँ छठम पदमे पढ़ि सकलहुँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ हमरा सङ्गे सेहो खोलि कऽ पढ़ि सकलहुँ हँ। ओ सब आपसमे विचार विमर्श करऽ लागलखिन जे हमरा लोकनि रोटी नहि आनलहुँ। एहि बातक कनेक अहाँ देखियौ, पद सातममे बतायल गेल छैक। एहि पोथीके 13म अध्यायमे हमरा लोकनि सिखलहुँ हँ जे लोभमे डालि कऽ शैतान अहाँके जिंदगीमे काज करत, किएक तऽ मनुख जातिमे एकटा कमी होइत अछि, ओ कोनो बातक लोभमे बहुत जल्दी आबैत छथि। मुदा लोभ एकटा एहन वस्तु अछि, एकटा एहन चीज अछि जाहिमे मनुख जाति तुरन्त फँसैत अछि। ओहि लोकक दिनमे एना कहियौ, ओहि कालमे एहि तरहक लोकक सेहो कमी नहि रहैक, आजुक दिनमे नहि अछि। जँ कोनो चमत्कारक देखलाक बादो मनुख सब हुनका ऊपर विश्वास नहि करैत रहथि, अर्थात विशेष रूपेँ फरीसी आ सदुकी लोकनि हुनका ऊपर विश्वास नहि करैत रहथिन। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि हुनका ऊपर लोक विश्वास करैत रहैक, मुदा सदुकियो लोक सेहो करैत रहथि, मुदा हुनका सबके डर भऽ गेल रहनि कि जँ ई आरो दिन एहि संसारमे रहत तऽ हमरा सभक जे मोटरी अछि से बान्हि देत। ई बात हुनका सभक मनमे डर भऽ गेल रहनि। तहन कि अपन मोटरी नहि बन्हबा ली, एहिके लेल ओ डराइत रहथि। विश्वास राखि कऽ जँ अहाँ आगाँ बढ़ब तऽ एहि सभटा बातक अहाँ सीख सकलहुँ हेँ। मुदा अहाँक विश्वास सदुकी आ फरीसीक जकाँ नहि, मुदा अहाँक विश्वास एकटा नीक विश्वासीक जकाँ रहैक। तहने अहाँ एहि बातक ऊपर विश्वास करि सकलहुँ हेँ। योनाक माध्यमसँ प्रभु यीशु मसीह एहि बातक सदुकीके बता देलखिन आ फरीसी लोकक सेहो बता देलखिन कि जहन हुनका विषयमे पवित्र शास्त्रमे बहुत पहिनहिएसँ एहि सभटा बातक वर्णन कयल गेल छैक, तहन किएक अहाँ सब हमरा ऊपर विश्वास नहि राखैत छी? ई विचार विमर्श ओ करैत रहथि कि आब हिनका कोन तरह नीचाँ देखावल जाय। किएक तऽ सदुकी आ फरीसी लोकक इएह एकटा काज बचल रहनि जे ओ प्रभु यीशु मसीहके कोनो ने कोनो तरह नीचाँ देखाबियैक। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहि तरहक लोकक कमी आजुक संसारमे नहि अछि। गामो पर अहाँ देखने होबैक कि बहुत लोकक एहन आदत होइत अछि कि ओ एक दोसर गोटेके नीचाँ देखाबैके फेरामे दिन भरि व्यस्त रहैत छथि। अहाँके लागत कि हिनका लग आर दोसर कोनो काज नहि छनि, बस इएह टा काज छनि। प्रभु यीशु मसीह हुनक विचारक जानि कऽ कहलनि, हे अल्पविश्वासी, अहाँके किएक बाजि रहल छी जे हमरा लोकनि रोटी नहि आनलहुँ हेँ? एहि बातक अहाँ 8म पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ पढ़ू। अहूँ एक बेर हम आरो पढ़ि रहल छी। प्रभु यीशु मसीह हुनक विचारक जानि कऽ कहलनि, हे अल्पविश्वासी लोकनि, अहाँ किएक बाजि रहल छी जे हमरा लग रोटी नहि आनलहुँ हेँ? हमरा लोकनि रोटी नहि आनलहुँ हेँ। की अहाँ एखन धरि नहि बुझि सकलहुँ कि ओहि 5000 लोकक 5 रोटीमे खुआबैत छली? ई बातक की अहाँके विश्वास नहि अछि? स्मरण करू ओ कोनाक भऽ गेल रहैक। अहाँ रोटीसँ भरल कतेक टोकरीके उठेने छलहुँ हेँ? मत्ती एहि बातक 9 पदमे बता रहल छथि। श्रीमान मत्ती, जेना हम पहिने कहने छलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीहके राजाके रूपमे प्रयुक्त करैत छथि, तहन एकटा राजामे जे सर्वज्ञ गुण रहबाक चाही ओहि सबटा गुणके परम निधान प्रभु यीशु मसीह को देखाबैत छथि। श्रीमान मत्ती कहैत छथि कि एक नीक राजामे, एक सशक्त राजामे, एक शक्तिशाली राजामे जतेक गुण रहबाक चाही ओहि सबटा गुणसँ प्रभु यीशु मसीह भरल छलाह। की अहाँ सभक ओहि 4000 लोकक 7 रोटी के स्मरण नहि अछि? तहन अहाँ कतेक टोकरी उठेने छलहुँ हेँ? एहि बातक ओ 10 पदमे कहैत छथि। एहि बातक सत्यापन अहूँ करि सकलहुँ हेँ जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि। अहाँ किएक नहि बुझि रहल छी जे हम अहाँक रोटीक विषयमे नहि, मुदा फरीसियो आ सदुकियोके खमीरसँ सावधान रहबाक आज्ञा दऽ रहल छी? प्रभु यीशु मसीह अपन शिष्य सभा कहैत छथि, जे केओ प्रभु यीशु मसीहके मानैत छथि हुनका ओ सावधान करि रहल छथिन कि अहाँ सब सदुकी आ फरीसी लोकसँ सावधान रहू, किएक तऽ ओ सब अहाँके परमेश्वरक दिससँ अलग कऽ देताह। देखियौ कतेक गम्भीर बात हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी। तहन ओहि सभक समझ अयलनि जे प्रभुक रोटी खमीरसँ नहि, मुदा फरीसियो और सदुकियोक शिक्षासँ सावधान रहबाक लेल कहने रहथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख रहल छी। हमर मित्रवर, आजुओक समाजमे एहन तरहक लोकके कमी नहि अछि। बहुत सदुकी आ फरीसी लोकनि गाँव समाजमे घुमैत छथि जे एहि बातक ऊपर कहैत छथि कि हम जे कहै छी वएह ठीक अछि आ परमेश्वरक जे वचन कहैत अछि से ठीक नहि अछि। देखियौ मित्रवर, एहि तरहक बात करऽवला लोकक कमी नहि थिक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक ऊपर सबके सावधान करि रहल छथि जे अहाँ प्रभुमे जँ नहि रहब तऽ अहाँके लग शान्ति कतऽसँ आयत? अहाँके शान्तिक अनुभूति कोना कऽ हैत? एहि सबटा बातक प्रभु यीशु मसीह बता रहल छथिन। सुसमाचारक विषयमे बाजल जाइत अछि ओ शान्तिके समाचार प्रभु यीशु मसीह लऽ कऽ सम्पूर्ण राष्ट्रमे जायके आज्ञा दऽ रहल छथिन। जँ अहाँ सम्पूर्ण राष्ट्रमे प्रभु यीशु मसीहक सुसमाचार लऽ कऽ जा रहल छी तऽ बड्ड नीक बात अछि। एहिठाम सम्पूर्ण राष्ट्रसँ मतलब अछि जतेक मनुख जाति पृथ्वी पर चारू कात पसरल छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके सभ मनुख जातिसँ बड्ड प्रेम छनि, किएक तऽ हुनक सृष्टि छथि। एना कहियो मनुख जाति हुनक एकटा विशेष सृष्टि छथि, तैँ ओ मनुख जातिके आर सब प्राणीसँ बेसी प्रेम करैत छनि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक खूब नीकसँ बुझैत रहथिन। आउ तहन 13 पदक देखी ओतऽ की लिखल गेल छैक। जहन यीशु कैसरिया फिलिपीके क्षेत्रमे अयलाह तहन ओ अपन चेलासँ पुछलनि जे लोक सब मनुखक पुतक की कहैत छथि। 13 पदमे अपन शिष्य सभक अपना विषयमे पुछलखिन। जँ अहाँ भौगोलिक नक्शाके देखबैक तऽ पायब जे एहिठाम 3 तरहक समुद्र रहै जतऽ गलीली रहैक। एना कहियो जतऽ गलील रहैक, प्रभु यीशु मसीह एहि हिसाबे ताहि कालमे ओ उत्तर दिशामे रहैत। मुदा आवश्यकता तऽ इएह अछि जे प्रभु अहाँके स्थिति, अहाँ कतऽ छी ओ जानैत छथि। हमर एहिठाम कहैके मतलब इएह अछि, अहाँ कतऽ रहै छी भौगोलिक दृष्टिकोणसँ एहि सबटा बातक ज्ञान प्रभु यीशु मसीहके छनि। ओ कहलनि जे केओ अहाँके कोनो तरहक बातमे फँसाबैके कोशिश करैत छथि हुनका लग अहाँ नहि जाउ। ई काज सदुकी लोकक अछि, ई काज फरीसी लोकक अछि। मत्तीक रचल सुसमाचार तकर 14 पदमे एहि बातक बतायल गेल छै, 16 अध्यायके। ओ कहलनि कि जे केओ अहाँके केओ तऽ बपतिस्मा दिअवला आर केओ भविष्यवक्ता एलिया आर किछु लोग भविष्यवक्ता यिर्मयाह और केओ भविष्यवक्तामे सँ केओ एक बताबैत छथि। ई बात प्रभु यीशु मसीह ओहिठाम बाजलखिन। प्रभु यीशु हुनकासँ पुछलनि, अहाँ हमरा की कहैत छी? शमौन पतरस हुनका उत्तर देलनि, अहाँ जीवित परमेश्वरक पुत आर मसीह थिकहुँ। 15 आ 16 पदमे एहि बातक हमरा लोकनि पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे एक बेर आरो पढ़ू। शमौन पतरस हुनका उत्तर देलनि, अहाँ जीवित परमेश्वरक पुत आर मसीह थिकहुँ। एहिठाम पतरस प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करैत छथि, अपन मसीहके रूपमे ग्रहण करि रहल छथि। पतरस प्रभु यीशु मसीहके मसीहके रूपमे स्वीकार करैत छथि। सोझा सोझी इएह भेल। हम तऽ अहूँके कहब कि अहूँ प्रभु यीशु मसीहके सोझा सोझी अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करू, जेनाकि पतरस ग्रहण कयने रहथि। किएक तऽ पतरसक मनमे एहि बातक ऊपर एको रत्ती शंका नहि रहनि कि प्रभु यीशु मसीह उद्धारकर्ता नहि छथि। पद 17 मे ओ एना बाजि रहल छथि। प्रभु यीशु हुनका कहलनि, हे सिमोन, योनाक पुत, अहाँ धन्य छी। मांस आर लहू तऽ मुदा पिता जे स्वर्गमे छथि अहाँक ऊपर प्रकट कयलथि। एक बेर एहि पदक आर देखियौ। योनाक पुत, अहाँ धन्य छी। प्रभु यीशु मसीह कहलनि, मांस आर लहू तऽ मुदा हमर पिता जे स्वर्गमे छथि अहाँक ऊपर प्रकट कयलथि। अर्थात अहाँ तऽ मनुख छी, एहिठाम प्रभु यीशु मसीह इएह कहैके इच्छा राखि रहल छथिन, किन्तु अहाँ हमरा पहचान गेलहुँ, अहाँ हमरा चिन्ह गेलियै, एहिके लेल हम अहाँके धन्यवाद दैत छी, किएक तऽ अहाँ परमेश्वरक योजनाके बुझि गेलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह हुनकासँ कहलनि, हम अहाँक स्वर्गीय राजक विषयमे हुनका आओर स्वर्गीय दानक विषयमे सेहो बता रहल छी। तकरा बाद प्रभु यीशु मसीह अपन मृत्युक विषयमे भविष्यवाणी करैत छथि। जेना हमरा लोकनि यशायाके पोथीमे पढ़लहुँ हेँ कि ओ अपना मृत्युक विषयमे बेर बेर भविष्यवाणी करताह। देखियौ, एक बेर फेर यीशु मसीह अपन मृत्युक विषयमे भविष्यवाणी करैत छथि। प्रभु यीशु मसीह अपन पिताक राजक विषयमे बता रहल छथि जे ओ कोना कऽ बढ़ायल जायत आ पसारल जा सकैछ। यैह थिक प्रभुक वाणी और हुनक काजक वृत्तांत हमरा लोकनि जे अखन सीख रहल छी। ताहि कालसँ प्रभु यीशु मसीह अपन शिष्य लोकक समझेने आरम्भ कऽ देलखिन। ई बात बड्ड सत्यक थिक जे हमर यरूशलेम जयबाक अछि और ओतऽ हम शास्त्री और याचकक हाथमे देवल जायब और बहुत दुख उठायब और मारल जायब और तेसर दिन मूलामे सँ जी उठब। देखियौ, प्रभु यीशु मसीह बड्ड स्पष्ट जकाँ एहिठाम बता रहल छथि। एको रत्ती एम्हर ओम्हर नहि जाइत छथि, एकदम सोझ भाषामे, सरल भाषामे एहि बातक अपन शिष्य सभक बता रहल छथिन। एहि बातक अहाँ 21 पदमे देख सकलहुँ हेँ। ई बात बड्ड सत्यक थिक जे हमर यरूशलेम जायब अछि आर ओतऽ हम शास्त्री और याचकक हाथमे देवल जायब आर बहुत दुख उठायब आर मारल जायब आ तेसर दिन मुअलामे सँ जी उठब। एहि बातक ओ 21 पदमे बता रहल छथिन। जँ केओ हमरा पाछाँ आबयके इच्छा राखैत छथि तऽ स्वयंसँ इनकार करैत। प्रभु यीशु मसीह हमर बड, अहाँक बड ख्याल राखैत छथि। एना कहियो कि मनुख जातिके मानसिकताक ओ बड गंभीरतासँ अध्ययन कयने छथि, किएक तऽ ओ स्वयं परमेश्वर थिकाह। तहन मनुख जातिके मानसिकता केहन होइत अछि? मुदा जतेक तरहक मनुख एहि संसारमे छथि, व्यक्तिगत रूपे ओ सबके जानैत छथिन आ सब केओके मानसिकताक ओ सेहो जानैत छथिन कि अहाँक मनोदशा केहन अछि, अहाँक मानसिक स्थिति केहन अछि। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथिन कि एहि बातक ज्ञान प्रभु यीशु मसीह छनि, किएक तऽ अहाँक सृष्टिकर्ता छथि। तैँ अहाँ कोनो बात हुनकासँ नहि छुपा सकलहुँ हेँ, बा ओ बात शारीरिक होइक बा सांसारिक होइक बा आत्मिक होइक, ओ सबटा बातक विषयमे अहाँक विषयमे खूब नीक जकाँ जानैत छथि। जँ अहाँ प्रभुमे छी तहने अहाँ एहि बातक बड नीकसँ बुझि सकलहुँ हेँ आ तकर अध्ययन सेहो नीकसँ करि सकलहुँ हेँ। तहन आउ किछु आश्चर्य पूर्ण बातक हमरा लोकनि देखी। प्रभु यीशु मसीह मुअल लोकके सेहो जियेने छलाह, हमरा लोकनि सुनलहुँ हेँ। आन्हरके आँखि देलखिन, सेहो हमरा लोकनि सिखलहुँ हेँ। लाँगड़के ओ टाँग दऽ देलखिन, सेहो हमरा लोकनि सिखलहुँ हेँ। जे स्त्रीके हाथ सुखल रहै तकरो ओ ठीक कऽ देलखिन, सेहो हमरा लोकनि सिखलहुँ हेँ। एहि तरह जे व्यक्तिके हाथ सुखल रहै तकरो प्रभु यीशु मसीह ठीक कऽ देलखिन, इहो बातक हमरा लोकनि सिखलहुँ हेँ। जँ मनुख समस्त, एहिठाम एहि पदक कनि ध्यान दऽ कऽ सुनियौक, जँ मनुख समस्त संसारक प्राप्त करैत आर अपन प्राणेके हानि उठाबैत तऽ एहिसँ हुनक की फायदा? मनुख अपना बदलामे की दऽ सकैत छथि? पद 26 मे एहि बातक बड स्पष्ट जकाँ बतायल गेल अछि। प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि जँ केओ मनुख मानि लियौ समस्त संसारक ऊपर विजय प्राप्त कऽ लेलखिन, अपन प्राणेके हानि उठा लेलखिन, तऽ ताहिसँ की फायदा? एहि बातक हमरा लोकनि एकटा एना बुझि सकलहुँ हेँ। मानि लियौ अहाँ खूब धनिक मनुख छी, एहि बातक खूब नीक जकाँ हमरा लोकनि एतने बुझि सकलहुँ हेँ। आ मानि लियौ अहाँ कोनो कारणीके शिकायत छी, कोनो तरहके बीमारीके अहाँ शिकायत अछि, आ जतेक नीक नीक वस्तु एहि संसारमे अहाँ खायके लेल अछि अहाँ नहि खा सकैत छी, तहन हम कहै छी धनसँ अहाँके की फायदा? एहि बातक अहाँ एहि तरह बुझि सकलहुँ हेँ। मानि लियौ अहाँके लेल खूब नीक जकाँ रहैके सब किछु साधन अछि, मुदा ओहि साधनके अहाँ फायदा नहि उठा सकलहुँ हेँ, किएक तऽ चिकित्सक मना कयने छथि। तऽ एहि सबसँ अहाँके की फायदा? कनिक विचार करिके देखियौ। ई बड छोट जकाँ हम बुझा रहल छी। प्रभु यीशु मसीह तैँ कहै छथि कि मानि लियौ अहाँ समस्त संसारक ऊपर एना कहियो विजय प्राप्त करि लेलहुँ हेँ आ जँ अपन प्राणेक हानि उठा रहल छी तऽ एहिसँ अहाँके की फायदा भऽ सकैछ? एहि बातक अहाँ 26 पदमे देख सकलहुँ हेँ। मनुखक पूत अपन पिताक महिमामे स्वर्गदूतक संग अबैया छथि आ ताहि कालमे ओ सब हुनका काजक अनुसार प्रतिफल देथिन। 28 पदमे ई बातक लिखल गेल छैक। मनुखक पूत अपन पिताक महिमामे स्वर्गदूतक संग अबैया छथि आ ताहि कालमे ओ सबके हुनक काजक अनुसार हुनका फल देथिन। एहि बातक हमरा लोकनि देख रहल छी। जँ अहाँ नीक कयने छी तऽ अहाँ नीक पायब, जँ अहाँ नीक नहि कयने छी तऽ अहाँ नीक नहि पायब। हम अहाँसँ बड़ सत्य सत्य बाजि रहल छी जे जतेक लोग एहिठाम ठाढ़ छथि, जाबे धरि ओ मनुखक पूतके हुनक राजमे जाइत नहि देख लेत, ओ मृत्युक स्वाद नहि चखताह। एहिठाम 28 पदमे बड नीक जकाँ एहि बातक बतायल गेल छैक। ई वचन 17 अध्यायक अछि, तेँ ओ एहि तरहक वक्तव्य दऽ रहल छथि, किएक तऽ जाहिसँ प्रभुक राजक विस्तार हुएक। आजुक अध्ययन हमरा लोकनि एहि तरह करि रहल छी। तहन हम अहाँसँ कहब, प्रभुक महिमा, प्रभुक कृपा, प्रभुक दया, हुनक करुणामे अहाँ बनल रहू, तहने अहाँ परमेश्वरक वचनक नीकसँ सीख सकलहुँ। आब तऽ हमरा आज्ञा दिअ। अब आजुक अध्ययन हमरा लोकनि एहिठाम समाप्त करैत छी। बाँकी बात दोसर दिन होइत। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिंदगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।